नहिरा अइला क जेबै गरम पूरी खीर हो, अरे नहिरा में जाके लेबै सखी सबसे मिल हो। आ हमर भौजैया के धिया पुता छै हन आरी रे सखी, हमर भौजैया के धिया पुता छै हन हारी रे सखी। हमर भौजाई के कते दिन के बाद गोद भरलै ह, धिया पुता होनहारी छै। आ आ हर जगह से सधोरि एलै, सब सर सनेस देलकै, लेकिन पता नहि हमरा टाइम जे नहि मिललै से नहि लऽ कऽ केलियै। तऽ कहली केना छोड़ि दियै, एक तऽ पहिला पहिला धिया पुता छै। आँय, आ नहि जे सनेस बारी लऽ कऽ जेबै तऽ लोकसब की कहतै? देखऽ तऽ हर जगह से सनेस बारी एलैया, आ फोफी दाइ के नहि, भौजाई के नहि लऽ कऽ एलै कोनो सनेस भारी। आँय, ताहि दुआरे हम कहलियै खीर पूरी तरकारी बना लै छियै आ जाइ छी भोजरा लऽ कऽ। आ नहीं तो भी धिया पुता जे रहै है पेट में तो रंग बिरंग के चीज खाय के मन केला औरत सबके। आँय, मन चटपटायल, खाने चटपटा खाओ, खाने खट्टा खाओ, खाने मीठा खाओ। ताहि दुआरे कहलियै खीर पूरी तरकारी बना लै छियै, कते नीक वाला बात है। आ भाय भतीजा होते तऽ नेक हम कसि कऽ लेबै, हँ कसि कऽ लेबै, कानमे काने तऽ हम नथिया लेबै, बड़ नीक लगतै। कते खुशी के बात है हमर भौजैया के गोद कहाँ भरल। गेलू ये? अरे कथी ले हमरा फोन कऽ के बजेलहुँ अहाँ? बुझल। अरे बा, पूरी सब बनि रहल छै। हाँ। की भेलै? सब दिन तऽ अहाँके काजे काज रहैया, लेकिन आइ कोई काज नहि करे के छै। बुझा। हाँ। पहुँचबे केलिए कि अहाँ फोन कऽ के हमरा बजा लेलहुँ? किया नहि करू, आब अहीं कहियौ तऽ। आँय, भौजाई के जते दिन के बाद धिया पुता पेट में भेलै हन, आ सब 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 कोई देलकै सधोर उधर से नेसबारी, आ हम नहि देबै तऽ की कहतै लोक सब या? नहीं। आँय? नहीं नहीं, बढ़िया बात है ना, देबै तऽ और नीक बात है। हाँ, तऽ वही दुआरे कहली आइ हम प्लान बनौली है कि हम जेबे करबै सधोर लऽ कऽ अपन नैहर, बुझलहुँ? अच्छा, अच्छा, कोई बात नहीं। तो हमरा कथी ला बजा लेलहुँ? आँय, ठिकेदार अरे से छुट्टी लऽ कऽ आबे सरकार, पड़त। कि हम अकेले जेबै, अहाँ नहि जेबै? हमहूँ जेबै। तऽ की दुनू बुझा। प्राणी जेबै। हाँ। ओ नहीं तो बहुते दिन भऽ गेल छल सासुर घुमला। तऽ कथी? आब इएह मौका छै, इएह मौका में किया नहीं घुमि आयब? हाँ, हाँ। आ रहिबान अगर हम जेबै तऽ 4 दिन रहबै, पहिले कहि दै छी हम अहाँके। 4 जा, दिन? हाँ, खीर, कथी खीर बना लेली, तरकारी बना लेली, पूरी गरम गरम कर लेली, छानबै हाँ। आ पैक करबै। एक काम करू ना। की कहै छी? क्यों? अहाँ हम तऽ कपड़ा पहिर लू? नहीं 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 नहीं, नहीं, कनी 2 मिनट, एगो दूगो पूरी है, एकरा छान लिया। हाँ। आ पूरी के पैक कर लेब। कनी हम कहने आबै छी बगल वाली के, नक्षत्रपुर वाली के। कथी कहबै ओकरा? कि चल जेबै तऽ घर दुआर के देखतै, फेर सुना सुना छोड़ि देबै। घर दुआर से तऽ सही बात कहै छी, घरो खुलले है से हाँ, नहि देखै छी। लिया अहाँ के निकालू पूरी के। एगो के कबाड़ी सोचै छी लगायब लगायब। अच्छा, लगायब, आब हमर निकालै नैहर से जायब तकर बाद लगायब। पूरी छानि कऽ गरमे गरमे सब कुछ पैक कऽ के राखू। अच्छा। हम ओकरा कहने आबै छी के नक्षत्रपुर वाला के देखै छी हम। जाओ जाओ। ठीक छै। जाओ जाओ, कहने कहियौ। आउ, जाओ। बुझाओ, हम अपना सरहोजनी लग जेबै आइ कनि भेंट घाट करै लए, नीक रहतै। इएह मौकामे किया नहि घुमि आबी? आइ एहन मौका बार बार थोड़बे आबै छै। आब कनिया जब ठानि लेलकै तब जाइए पड़तै सासुर, जाइए पड़तै। दहाइ दिन छानि के पूरी आब पैक कऽ दै छियै, पैक कऽ दै छियै। ओ आब कखन एतै ओकरा नंग से नहि एतै से नहि जाय। आ एते बेर तक सुतले रहि गेलियै, कोनो काम काज नहि भेलै, सबके खाना उना बनि गेल होतै, हम देखो अभी बर्तन नहि मीजै छियै। की करियै, रातिके कनिका काम धन्धा करिते करिते लेट हो जाइ छै, लेट कऽ सुतै छियै, ओहिसँ भोरे का नहि नींद टूटैत रहैया हमरा। कथी करबै? हाँ, ये बाड़ी में बैसल छै, अहाँ के घर गेल छलहुँ हन। नहि देखै छियै ये बहिन, की करू आइ बहुते ओते बेर के बर्तन मजै छियै, की बात? बहुते लेट हो गेलै के सुत आइ आँखि लागि गेल छलै, नहि मन पर छलै उठे के, थाकल मारल रहै छी ना। अच्छा। मन नहि करैत रहलै भोरे भोरे। कहलहुँ कि बहिन, एगो काज छलैया। कोन काज छै बोलू? हम दुनू प्राणी ना अपन नैहर जा रहल छी। नैहर जा छियै? हाँ। गे दैया, की बात है? बात ई है कि हमर भौजी के पेट में धिया पुता है, तऽ कहलियै कुछ कुछ बना लै छियै, लऽ कऽ जाइ छियै। ये बहुत तऽ खीर पूरी तरकारी बनौलियै, कहलियै सधरि कनि दऽ अबै छियै। आ ये बहुते दिन पर अहाँके भौजी के धिया पुता भेल ने? हाँ, तऽ तेहा दुआरे सब कोइ देलकै, अगर हम नहि देबै तऽ की कहतै लोक नहि सब? नहि, भने ले कऽ जाइ कि छियै। बेटी जाति नहि देलकै या, तऽ इएह दुआरे कहलियै हम दुनू प्राणी तऽ जाइ छियै। कोइ ससुर तेसुर तऽ घरमे छै नहि हमरा जे घर दुआर के देखरेख करतै। ठीक छै। तऽ अहाँ कनि जे घर के देख रेख कर लेतियै। आ ये चौरापट्टी वाली। आँय? ओ बात छोड़ू ने, हम तऽ देख रेख कइए देबै। कल अहाँ कतौ जाइ छी तऽ हमरे कहि के जाइ छी देखे सुने ला। आ एनाहिते अहाँ जेबै? नहि, साड़ी बदलबै। चलू, हम अहाँके हाले हाले साड़ी उड़ी पहिना दै छी। हाँ। हाँ, तब आके हम खाना बनेबै बर्तन जे। चलू तऽ। अच्छा, ठीक छै, चलू। किया तऽ एना जेबै तऽ की कहतै गाँव के लोक? अच्छा अच्छा, ठीक छै, चलू, हम नीक से तैयार कर देब, चलू। हाँ, चलू। अरे रिक्शा पर होके सवार चला रे, बहू को लके अपन ससुराल चला रे। ए, टन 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 टन। कितना मजा आ रहा है नहीं? सही में अब कते दिन के बाद अपन नैहर जा रहल छी, बड़ नीक लगैये। आय कहौ त कहली कि एहि बेर ना कुछ ज्यादा दिन रहे के छै हमर नैहर में। अरे जितना दिन कहिएगा उतना दिन हम रहने के लिए तैयार है। हाँ हाँ, वो नहीं तो धान काटे दिए हैं, गहूम बाग कइये दिए हैं। हाँ। कोनो चीज के आप टेंशने नहीं है। से हाँ तो पहले नाकुर नुकुर करऽ लगै छलौ। ए रिक्शा वाला, कभी भी जा रोक दीजिएगा, रोक दीजिएगा। ए पर हाँ हाँ। अच्छा ठीक। इहे इहे अपना सब निकल जाब ना। से किया वो तो जा सकै छलै ना। आइ दऽ के जेबै तऽ आब 3 किलोमीटर घुमाउन पड़त। से तऽ छै घुमान। आ आइ दऽ के जेबै तऽ सोझे ई खेती टपबै आ अगिला खेती के बाद अपन घरे पर पहुँच जाब। हाँ बाड़ी में चलू। चलू चलू। हाँ, जल्दी उठ। क्या गो रुपया भेला? 100 रुपया भेल। ओ 100 रुपया? हाँ। है हटा ना, हो हट के रहा ना। आ, धन तो ये पैसा दै छियै। गजा पैसा खीर लाओ। पूरी उजलाई हो जेतै देखो तऽ। ओरिया के, ओरिया के पकड़ू। हाँ। आ ले, ले 100 रुपया ले। ठीक छै। हाँ चला जा जा। जा बहुत बाबा, बहुत धन्यवाद जे आता तक तू हमरा लिअ, कम से पकड़ू, कम छोड़। पकड़ू, पकड़ू। हाँ, ला। लिअ बुझलियै तै। चलो लाओ। अब यही जाकऽ मिलबै अपन भैया सब भौजी संगे तऽ। ओरिया के उतरब, ओरिया के। बहुत दिन के बाद जा रहल छी, कते मन लगतै ने घर में, सब सखी सहेली सबसे मिलबै। गदाय गदाय, बाप रे बड़ा दर्द होइया यो। ये दम धरू ना, बर्दाश्त करू ना। आय कहली कि की खाना बना लू ना, भूखले रहब हम। खाना कथी ला बनेबै? दाइ फोन केन छलै, कहै छलै सधौर लऽ के आबै छी कन, जे खाना पीना नहि बनैया भैया। दाइ फोन कऽ के कहलखिन खाना नहीं बनावे ला? नहि। चलू तऽ नीक छै। मेहमानो आ रहल है, दाइयो आ रहल है, दुनू प्राणी आ रहल है। एहि दुआरे कि ये 9 माय महीना चढ़ल है ना, गे। कखनी धिया पुता भऽ जेतै नहि भऽ जेतै से नहि जान। ताहि दुआरे धिया पुता होय से गोर में पहिले। बग्घा लागैया। गोर में गदाय, बग्घा लागैया। गदाय। बाप रे बाप, की कहै छी, जहिया से अहाँके धिया पुता भेल हन तहिया से तऽ सेवा सत्कार करिते छी। आँय, घर के चूल्हा चौकी बर्तन बासन खाना पीना सब कुछ तऽ बनाबिते छी। अहाँके कोनो काम करे दै छी? आँय, हम नहि चाहै छी कि अहाँ पर कोनो चीज के जोर पड़े आ बच्चा के कोनो एना ओनी भऽ जाय। माय गे। ये बर्दाश्त करू, दम धरू ना। ये केना बर्दाश्त करिए, रुक रुक के दर्द होइया। हमरा बुझाइ है कि पेट में छौरा है तें दुआरे एते दर्द भऽ रहल है। छौरी रही तऽ नहि एते दर्द हो। दम धरू, दम धरू। यो यो माथा कनि जातू ना, माथा उड़ल जाइ है। माथा दुखाइ है। अकेले परेशान परेशान भेल रहै माय छी। गे। इहे चलते लोग कहै है कि बूढ़ पुरान एगो घर में रहै है तऽ कते नीक रहै है। कहली कि बूढ़ा बुढ़िया जिंदा चले तऽ कहै छलै बाप रे मरियो न जाए है, मरियो न जाए है। आ एखन आबै हौ ना। आँय? बड़ा बुझाइ है कि सास ससुर रहत रह तऽ मुसीबत में हमरा साथ देत रह। साला साहब छियौ। आ भैया यौ साला साहब। बाबू, नीके रह, नीके रह। भैया के ए धरू धरू धरू, मोटा मोटा धरू। हैया, हैया। धरू नहीं ये। भैया उतार दे हाथ। उतार जरा। गदाय। ये भौजी गोर ये लगै। ये हमने नीके रह। भैया। जा। अरे बाप रे बाप, पेट बड़ा ऊंच है ये। गोर लगै छी बाबूजी। खुश रहो। यो पाहुना ने आउ ना यो। हैया छी, हैया छी। यो पाहुना। वाह, ये हे, हाँ हाँ। जा। ए, दू जीवा जान छी, ओना केला उठ बैठ करै छी। ओना हमरा किया कैस के कोई ना पटिया होना लेबै बुझी। ये ना अब तो अब तो करे भैया ह। दाइ, 9वां महीना चले है ना। 9वां महीना चलि रहल छै। हाँ, आइए कल में बच्चा होय वाला है, अल्ट्रासाउंड करेलिए तऽ डॉक्टर साहब कहलकै 1 सप्ताह पहिले या 1 सप्ताह बाद में हो जेतै। यो पाहुन। हाँ। ई की हम सुनि रहल छियै? आँय, हमरा साला के बेसी दिन तऽ बियाह के भेबो नहि केलै आ 9वां महीना के बच्चो छै पेट में। आँय, ई की हम बात बुझि रहल छियै? ये दम एने सुन, धरू, दम धरू। एने सुन, ये माय एने जाउ तऽ। की बात? कहलहुँ अहाँके भाई के तऽ बियाह के बेसी दिन भेबो नहि केलै। आ से देखो ने पेट कतना भौजी के है। उएह ना। हमर मन आ कहै 9 महीना के बच्चो है पेट में। गदिया गदिया। आ इएह महीना कहाँ दुना है ओहो नहारी। हमर मन के 4 महीना के होतै यौ। बुझियौ निकाल दै जे छी खीर पूरी। आ ये कोन महीना में बियाह भेल छलै? जून में। भैया के बियाह जून में भेल छलै। क्या जून के छलै? 24 जून के। हाँ। ओ जून जुलाई अगस्त सितंबर अक्टूबर नवंबर आ ये 24 24 आ 24 तारीख छै। आइ आइ तऽ 6 महीना पूर्वे केलै कोराक। 6 महीना पूर्वे केलै, 6 महीना में भौजी के एते बड़का पेट आ 9 महीना के बच्चा। 9 महीना के बच्चा। अरे तोरी बहिनी, हमरा ई कुछ बात कोन के साला सर के नहीं पता है की? पूछो ना। अच्छा रुक जाओ। ये डार पकड़ू ना ये। अच्छा अच्छा अच्छा। एहिमे खीर छै, एहिमे एहिमे खीर छै। हाँ। खीर पूरी खा लिया ना, नहीं तो बच्चा के लेर चुए लगतै, खीर पूरी पटिसना बादो- लागल होता। बादो में खेतै। एम्हर सुनू हमरा। की भेल पाहुन, कैला हमरा बजबै छी? कहलहुँ की? अहाँके बियाह के क्या महीना भेलै? हमरा बियाह के? हाँ। कोन महीना में हमर बियाह भेल छलै? अहाँके बियाह भेल छल ने जून में 24 तारीख के। हाँ, जून में भेल छलै। दू जून तऽ जून, जुलाई, अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, 6 महीना भेलै बियाह के। 6 महीना भेलै? हाँ। आ पेट में बच्चा क्या महीना के छै? 9 महीना के। बता छी कि सनकल छी अहाँ? आँय? अरे तोरी जब बहिन। बियाहिए के बियाह के भेलै 6 महीना तऽ 9 महीना के बच्चा कतऽ से एलै? आँय? पाहुन, ई बात अहाँ सहिए कहै छियै। जब बियाह के 6 महीना भेलै तऽ 9 महीना के बच्चा केना भऽ गेलै एकरा पेट में? या तऽ हमहूँ पूछि रहल छी अहाँ से। अरे तोरी बहिनी, है है मटकी उठ। आह, एकरा पकड़ू, की भेल एकरा यौ? पकड़ू, खीर पूरी कोनी रहा ये दाई ये, केना करे? आह, उठ, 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 उठ। आगे। जब हमर बियाह के 6 महीना भेलै तऽ 9 महीना के बच्चा के केना पेट में चलि गेलै? दाई खीर पूरी ललकै, कनी खिया दिया ना। खीर पूरी पहिले खीर पूरी खा दे कनी। खीर पूरी खिया दू ना। हे एखन 9 महीना के ढीर आ खाय के मन करैया खीर। यो पाहुन की कहै छी, बच्चा हमर लड़ा भऽ जाय। अरे लड़ा भरी तऽ बाद में लड़ा हेतै, पहिले पूछ। भौजी एकटा पूरियो खा लिअ। हाय, पूरी तूरी खेनाइ बंद कर। पहिले पूछियो, पहिले पूछियो कहाँ से एलै। खा लेली पूरी? आँय? बोलू ना। कहलियौ कि बियाह के 6 महीना भेलै तऽ 9 महीना के बच्चा केना भऽ गेलै पेट में? 9 महीना के बच्चा? हाँ? 9 महीना के बच्चा तऽ हेबे है। तऽ जब बियाह के 6 महीना भेलै तऽ 9 महीना के कतऽ से भऽ गेलै? हाय, सही बात कहल। सही सही बाज ना के, सही सही बाज। बाजने होइया। हाँ ये भौजी, बात सही छै। अहाँके बियाह तऽ जून में भेल, अखन 6 महीना पूरे छै नवंबर में, तऽ अहाँके 9 महीना के बच्चा कहाँ से भेल? भैया वाला बच्चा। अरे भैया सके है, बियाह के 6 महीना होय है। आँय? अरे तोरी बहिनी, बुझक केहन छियै। जा, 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 भैया, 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 भैया। बता के कर वाला बच्चा पेट में पल रहल हो। हाय, बाजो, जानी बाजो, बोला बाजो, ना, तो हुराई छै दबो हम, हुराई छै। सुन ना। डर जा। डीलर वाला। डीलर वाला? हाँ। डीलर के है? अरे के? तोरी बहिनी, उ त उहे सार अगुआ है जे हमरा बियाह करेने है। अगुआ? डीलरवा, हाँ। बुझक। अगुआ? हाँ। जे तोरा बियाह करबल का? हाँ, उहे डीलर भुटवा जे है, झूना लाल। अरे तोरी बहिनी। ओ हाँ। उहे डीलर बा। यानी कि ओइ बुढ़वा वाला पेट में बच्चा है एकरा। बाप रे बाप। अरे कनिको लाज लाज नहीं हन बात बजैत। आया कहाँ ओ बूढ़ है, अहाँ कहाँ जर जुआन। की कहू दाई, जब जब हम 4 गहूम लाबे जाइ छलियै ना, हाँ। तऽ लिंक फेल हो जाइ छलै, तभियो हमरा 4 गहूम दऽ दै छलै। अरे तोरी बहिनी, ई 4 गहूम उठाबे उठाबे। भैया नहीं मानो कुछ भऽ जेतै। ला ना यौ, देखो सब आदमी है। ई नाक कान कटा देलक मटकी, नाक कान कटा देलक। हौ, भरल पेट धिया पुता मारबा पिटबा कुछ भऽ जेतै। हम कहली हमर धिया पुता एकरा पेट में पड़ि रहल है, ताहि दुआरे घर के सबटा काम काज हम करै मार छी। देता हमरा ई मन से, साला मार साहेब, सबसे बड़का गलती तऽ ओकर है, डीलरवा के। डीलरवा के। ला मोबाइल, मोबाइल, एक मोबाइल, मोबाइल है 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 मोबाइल। लिया। अखने डीलरवा के फोन कर छ, 7 डीलर के हम पिलर घोपि देबै हम। हाँ। पिलर ओकरा घोपि बचाओ। देबै। हम बनबैये पिलर एगो बढ़िया। हेलो। हेलो। हाँ डीलर साहेब। हाँ हाँ। चुचका के कहली की कनी चुचका के। हमरा घर पर आउ ना, हमरा धिया पुता भेलन कनिया के। अखन हमरा टाइम नहीं आयो। आहा हा हा। चावल गहूम बांटे छियै यौ। नहीं नहीं, हमरा कनिया के धिया पुता भेलन, आइ छठियार है, एकर माछ भात के भोज केली हन, आबू ना। आ हे एगो क्वार्टो मंगेली हन दारू के। क्वार्टर मंगेलियै दारू हाँ के? हाँ, दारू के एगो क्वार्ट मंगेलियै हन। ठीक छै, हम आबि रहल छी थोड़े देर में। जल्दी आउ डीलर साहेब। ठीक छै, ठीक छै, आबि रहल छी। आउ आउ। आ सार के बेटा की कहलक, की कहलक? कहलक आबै छी, दारू के नाम पर अबै है। आबैया नुका डंडा लाठी आर ओरिया के। हाँ, सोता सब ओरिया के। सार के ई डीलरवा के नहीं हम हम मारि जे सकै ना छियै। हाँ यौ, एते धऽ के पिटाबे लगै। कहल हा उहे डीलरवा के फोन केले सार के, जेकर वाला बच्चा एकरा पेट में पलि रहल है। ये भौजी, ये भौजी, लेकिन अहूँ जुलुम केलो ये केहन छी, गांव घर के लोग सुनते थू थू करते हमरा भैया पे। सुआइत जे आइ 10 दिन के अंदर में डीलरवा हमर बियाह करा देलक। हां, एहन बात छलै तब ना पहिलुका से बुझाओ कुमार में ढील भैया। कट करे नहीं छलका, तब जाके ना हमरा गर्दन में ढोल बांधि देलक। जल्दी नुका लो, नुका लो। हाँ, हाँ। आबू। इधरे नुकायल छै। आयो, अहाँ किया तुम तुम कर छो, किया नुकायल अरे छै? तू साथ रही, हमर साथ देते ना। सही काम बात। भेलै, हम हमर किया दुख साथ? ओकर दुख भेलै, हमर दर्द हुनकर दर्द भेलै। की एकदम, एकदम राइट। हमर इज्जत हुनकर एकदम इज्जत सही। भेलै। एकदम ई सही। बात ओहि सही दुकान छै। हम घुसल रहौ। हम भैया छी मुँहे पर। खलिया आबे दियौ, आबे दियौ। आइ सार के बेटा के हम छोड़बै नहि, आबे दियौ खूब। दाइये अब चुप रहो की भौजी। होतै? की होता है पहले आप बता दियो, की होए नहीं होए से उनका के बाद पता चलते ना। हाँ? जखनते एते सात डीलर बा कि इएह पसोट से तेहन पसोट मारबै डाँड़े धिकाके कि पारि देबै हम। रहू तोरी बहिनी, कहाँ छी यौ? यौ अरे साला आबि गेलै, आबि गेलै। पकड़ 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 पकड़, पकड़ू यौ, पकड़ू यौ। मारै छी हमरा किया? बात करू, हमरा किया मारै छी? बात एतऽ कनिया बात करू। बढ़िया सब होइ छै यौ। बचा के यहाँ सब एतऽ कंठा दियौ, दे दियौ। की बात छै जे पहिले बाजू ने? ई हमरा कनिया के जे पेट में बच्चा कऽ देलियै यहाँ से किया केलियै? तऽ हमरा तऽ जाइ छलै चावल गहूम लए तऽ हम लिंक दै छलियै ने। बुझियौ बुझियौ, आँय, ऐ! ई लिंक दै छलियै यहाँ, लिंक दै छलियै कि यहाँ लिंक दै छलियै? मार मार मार, चल मार देबै, चल मार देबै। ई सब कुछ कऽ कऽ आ तकर बाद हमरा गर्दन में ढोल बान्हि देलक। आइ हो दूर भेल जाइ छी। केहन भऽ गेला? कनिको लाशा नहि भेल कहाँ एकर उमर, कहाँ तोहर उमर? आँय, जखनी जखनी जाइ छली बुढ़वा तखनी तखनी कहै छलै एना कर ओना कर। एक नंबर के बुढ़वा छत रहे। सबसे बड़का खेलाइ तऽ यहाँ के कनिया, एक नंबर के बुढ़वा छत। यहाँ के कनिया या तऽ हम की केलियै से हमरा मारै छी से? है, बात करै छी। अहाँ की केलियै? अहाँ जे लिंक दैत दैत देखियौ तऽ पेट फुलि गेलै, तऽ की केलियै? पेट में दिया पुता। तऽ हम मिस कॉल मारलियै तऽ रिसीव दै चलके। हट। ऐ! आइयो मटकुरी ककरो रहतै, दूध ककरो रहतै, जोरन अहाँ गिरा देबै। तऽ बात करै छी अहाँ। करै छी, करै छी। अच्छा, बुढ़वा भऽ गेलै बात ने। में हमर शादी कऽ देलक। जल्दी बाजी तऽ किया करी? बाबू तऽ पियाउ ने मारलू तऽ। बात के अलुआ पिया दारू लऽ जाओ एकरा, लऽ जाई। हम कहाँ जेबै बुढ़वा जेकर ढील साथे? पेट हो तकरा घर जाओ। चल। भैया। कथी हंसते? केकर कहाँ जमा धिया पुता हम रखब? हैं? की हेत यौ? राखि लेबै भैया तऽ। यौ, कुछो करियौ ना। कहू ने यौ, ई बुढ़वा साथे हम हम केना करै छी। रहबै? हम एकदम हम मामला के शांते कऽ दै छी। हँ, तऽ की कहू? बैसू। एना जे भऽ रहल छै, हँ। एना में अहूँ के इज्जत प्रतिष्ठा मिट्टी में मिल जायत। आँय, अहाँ डीलर भेलू, अहाँ नामी गामी भेलियै। आँय, से तऽ नामी गामी छी, नहि छी से नहि। लोक प्रशंसा अहाँके तऽ करैया। की करबाक करैया चाही कि हमरा? आँय, एहन काम करू हँ। जैसे दुनू घर बचि जाय। हम बड करब, खर्चा हम दऽ देब अहाँके। खर्चा बच्चा के देबै? हँ, दऽ देबै हम। देखियौ, आइ अखन कहै छी आ ओहि टाइममे मुकरबै नहि अहाँ। हम नहि मुकरब। आधा आधी खर्चा देबै? हँ, खर्चा हम दऽ देबै। देबै? कतौ लीक नहि करबै। जन्म से लऽ कऽ मरण तक के खर्चा अहाँके देबै। मरण तक किया हम देबै? है तऽ देबै नहि अहाँ। आँय, गलती जवान केलियै तक अहाँ। हम देब, मरण तक हम किया नहि चललियै? धिया पुता तऽ याहे वाला है ना ओकरा पेट में। आँय, हमर नहि ने हेतै तऽ ओकर नहि यौ। अरे दुनिया हेतै, लेकिन अखन तऽ इज्जत प्रतिष्ठा अहाँके मिट्टी में मिलत। इएह इज्जत बचबै लए ने पाइ दऽ रहल छी, तऽ कथी लए? तऽ ठीक छै, अहाँ जएह बात कहलियै ओहि बात पर अटल रहब। हँ, ठीक छै। चलू चलू, हमरा सामने में कहियौ हमरा सार के, हमरा सार के। की भेल पाहुन? की फुस फुसला डीलर साथे करै छी? नहि ला सार के पिलर घोपिया दै छी। नहीं नहीं नहीं, सार पिलर घोप दै छी। यहाँ पिलर भैया घोप देबै हम, मारि देबै हम। की फैसला भेलै? भैया, फैसला भऽ गेल। की भेलै? की भेलै फैसला? जा जाके शॉर्टकट कथी बात करबै हे? आब जे बात कहलहुँ अहाँके ओ बात कहियौ। हम खर्चा दऽ सकै छी अहाँके। कथी के खर्चा? पढ़ाई लिखाई जे होइ छै सदा। अरे तोरी बहिनी, देखियौ, जन्म से लऽ के मरण तक के खर्चा उठबै छथिन डीलर साहब। देबै अहाँ खर्चा? हँ, खर्चा हम दऽ देब। ठीक छै, ठीक छै, जेबै। ओने तऽ ओने तऽ कहै छै बान्हल घर आ जनमायल धिया पुता नसीबे वाला के मिलै छै। अहाँ नसीब वाला छी जे अहाँके मिल गेल बिना मेहनत के। लेकिन ई बात केकरो नहि पता चले के चाही। अहाँ के कतौ बजबै, अगर सबमे ई बात नाम पता चलल तऽ सोचि लिअ अहाँके हम की हाल करब। हम तऽ नहि बजबै, रोटी मगर अहूँ चहका नहि दैके ठीक छै, तखने दऽ दियौ, अखने कुछ पैसा दऽ दियौ हमरा, ताकि जे धिया पुता होतै तऽ फेर एहिमे इलाज करेबै। चलू, बात मामला शांत भऽ गेलै, भेज देब। शांत भऽ गेलै। ठीक है, अकाउंट पर भेज भैया मामला शांत कऽ देलियै, शांत कऽ देलियै। अहाँके कहैके मतलब की है? अब भऽ गेलै जे बात भेलै से साला साहेब ई बुढ़वा साथे हमरा नहि ने रहै पड़तै। ठीक है, जाओ आ याद राख, भेज देबै। ठीक छै, हम अकाउंट पर भेज देब। होनहारी होय वाला छै, अहाँ जल्दी से अहाँ पैसा के व्यवस्था कऽ लियौ, 50,000 तुरंत हम भेज देबै अकाउंट पर यौ, हमरा अच्छा। कमी है। ठीक है, ठीक है, जाओ आइ जाओ। को भैया, अब तो लगे हमरा सबके छठियार करे के जाय पड़तै। हाँ तऽ रहन, अभी थोड़ी जेबी जे दाइये, अब हो जाइ कहली कि धिया-पुता। भतीजा हैत तऽ अहाँके कान में के सोना के फूल दऽ देब। अच्छा, आ कोइ पाहुन के कोट पैंट सिया धुर देबै। भाई, बाप के आलुआ कोट के अच्छा चल, सिया। अहाँ आराम करू घर में, चल खीर हमरा पूरी खाउ। सार वाला धिया पुता रहिते तऽ चलते। खीर पूरी आ लऽ के उ आयल छी। ना जाय। अरे अरे, कोई चलू बात ने नहीं। कनी डाँर पकड़ि लेब। चलू चलू, हम डाँर पकड़ के आम करू के लऽ के टकरा। चलू खीर पूरी निकाल दै छी अहाँके, खा लेब। किया खा लेब खीर पूरी। चलू। जाओ जाओ, देख लेलियै दर्शक बंधु, एहनो एहनो किरदानी सब होय। आँय, बहु केकरो आ बच्चा केकरो, आ एहनो एहनो होय हे यौ। आँय, ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर कनिया केलक से गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।